बढ़िया से लाल कऽ के जे है पनीर के तरू। हाँ ये देखै छियै कते लाल लाल कऽ देलियै पनीर के हम। आ मटर पनीर आ भात बढ़िया जकाँ बनाबे के है आ बढ़िया जकाँ खाए के है। एहिमे तऽ चिकन फेल हो जेतै एते अच्छा से बनाबै। आ तऽ भातो भऽ गेल, बुझलियै? ठीक। भातो भऽ गेलै, आब खाली पनीर बने देरी है का। हाँ। बनाउ। ये दुनू प्राणी मिल कऽ जे बनभोज कऽ रहल देखै छी। छियै अपन आम के गाछी सब कते नीक लगै छै ये। सब दिन तऽ घर में बनबिते छियै का, कहियो कताल बनो में बना कऽ खा कऽ देखियौ। हाँ। ओकर मजे किछु और है का। निकाल निकाल, बाप रे, एक पूरा लाल भऽ गेलै। एहन करू, अहाँ जे नीक जकाँ बनाउ पनीर, बुझलियै? हाँ। हम गाछी घुमै छी। ठीक है, हम तोड़ै छी जल्दी। कियाकि गाछी में घुसि जाइ है जल्दी छाया आइ। सब आम आम तोड़ि लै है। ठीक छै। अबै छी हम देखते। कते नहि आम हमरा गाछी में फड़ल है आ कि छौड़ा सब या का घुसि जाइ है गाछी में आ आम तोड़ि कऽ भागि जाइ है। शर्मा के देखबै तऽ छरपटा देबै। तें दुआरे तऽ गाछी में हम जे खाना बना रहली हन। आ दिन राति एतऽ रहबै चौबीसो घंटा आ केकरो देख लेलै गाछी में तऽ हाथ पास तोड़ि देबै। देखै छियै बढ़िआँ बहुते लुधकी लागल रहै आम आ से देखियौ कते बुझाइ टूटि गेलै आम, से नहि जाय दुनिया के आम रहै का फड़ल आ से गाछ में जे है हल्का फल्का देख रहल हन। इहो इहो पेड़ में कम बुझा रहल, इहो पेड़ में दुनिया के आम छलै फड़ल उधकी लागल आ से जे है बेटबा दाही के धिया पुता सब आकर हमरा उपद्रव करै है आ हमरा तबाह करै है का। आँय, पूरा गाछी के छै रे? गाछी बिरछी में नहीं टपी है भाई। हाँ। कहलू कि गरीबी एक एहन दलदल होइ छै जाहिमे लोग इंसान फँसि जाइ है तऽ दोबारा निकलनाइ मुश्किल भऽ जाइ छै। सहिए ने कहै छी। आइ देखियौ जहिया छै माय बाबू मरलै तहिया छै देखियौ तुअल तापल जकाँ बौआइत रहै छी हलमेचा। आँय, तऽ सहिएमे कोइ बौआइत देखना हल नहि छै अपना कोइ सबके, पुछबो नहि करै छै आ कतहु जेबो करै छै मालिक दिगल लग काम काज मांगै लए तऽ देबे नहि करै छै काम काज। आँय, कहै तू सब धिया पुता छै, तोरा सबके कए रुपैआके काम करबै? आँय, अपना सबके कोइ राखिते नहि छै। कतहु बौआबै छी काम करै लए तऽ के राखै छै? उएह ने भोले जे भूख लागल यऽ हमरा, बल जोल भाय मन होया कि किछु खैतू बढ़िआँ जकाँ। हमरो मोन होइए एते खाउ से पेटमे रहि के अथी होइए, चुहा जेतै कुदै। उएह ने, चलू ने गाँव घरमे मांगै लए गेल छलियै तऽ देखलियै भगा देलकै, कोइ खाइयो लए नहि देलकै। ओ दोकानो वाला भगा देलकै कि नहि भगा देलकै? हँ, चलू ने आमे गाछीमे घूमिके देखै छियै कतहु अगल आम सब पाकल हेतै तऽ उएह सब तोड़ि लेबै, आ नहि तऽ गिलल हेतै तऽ गिलल वला बीछके तऽ अपन गाछी खायब। वाला बजतै ने? आ बचतै तऽ कहबै ओकरा सबके कि जे हम तोलबा नहि, हम बीछ लेब। एनिये सबके देखियौ ने। ये बहुते छै। बुझू ने आम पाकल हेतै तऽ उएह खा कऽ पेट भरि लेब। एगो नहि मिलै छै। फलल तऽ बहुते आम है भाईजी, ये लेकिन लुधकी एको तऽ आम लागल कहाँ छै। गिलल है? कतहु नहि। चलू चलू तो चल गाछमे देखबै। की कहलबै भाईजी? भेल मसाला भूजल यै? नहि ये, अभिये भूजत तऽ खूब निमन से भूजबै तब ने निमन लगतै खायमे। भूजू बढ़िया जकाँ। हँ बौआ। देखियौ यौ, ई जब तक गाछीमे आबि कऽ खाना बनबै है, अखले आयल छै, मांगब खाना। हाँ, देतै तऽ खाइए लेब की। हँ। आ चलू ले, हमरा विश्वास है जरूरे देतै छै। मटर पनीर हम खेबो तोरा कखनी है रे मटर पनीर। बढ़िया जकाँ भूजू मसाला के, बढ़िया जकाँ भूजू, गरई बनाओ। हाँ ये। हाँ, आ एकदम जे है चाटगर बने के चाही, चाटगर। चाचा हो। मसालेदार। चाचा हो, आ हमरो दाना हो खाइ लए, हमहूँ खेबै। हाँ। चाचा हो, हमरो दाना खाइ लए। रे रे बाप थुरमा, आता तू किया एली है का? आय बाप कमा के धऽ गेल हौ? आय रे। बाप मर जिंदा लेते तऽ जरूरे कमा के खिएते। ते ना बाप चुरबा कहै छै तोरा हम ते ना? आँय? नहीं बाबू, मैं नहीं बाबू या जिंदा नहीं मैं या जिंदा। हाँ, तऽ हमरा के खिएते का? बाबू ने जिंदा हो, मैं ने जिंदा हौ तऽ एतऽ किया एली हन? हम तोर बाप में छियौ। आय रे। कहलियै। चल बा, गाँवे गाँवे हुनका घुरै छी, घरे घरे हुनका घुरै छी रे। बता। आँय, कुत्ता बिलाइ नहीं। एहन बात नहीं कल ए देखा गया। भगाओ एकरा सबके, उ गाँव में निकाली। गेल चलिए लोग। मुँह उठा के चल अबै। पनीर, पनीर। हाँ, पनीर रहै के मुँह झरका नहि दे, पनीर खाय ले ले। भगाओ निकाली। हमरा भाईजी के नहीं माला ए चाचा, गोर लगे छै आया। जाने कनी साग में खाना स्वाद या केला के तरकारी हम अपना दोनों पानी अपना दुआई ले लें कि तोरा दुआई ले लें जी से पानि गिरे दे एक बोल छै भूख ले छियै कुछ के बोले के भूख लागल है भूख के माले पेट में एकटा चूहा कटोरा लऽ ले त अहाँ के बाप माय कमा के दे गेल है जे मटर पनीर के सब्जी खाए मुंह ने झरका दे पुरना खोल का से बागरी ना पर भागो बुझियौ। सब नहीं तो मुंह उठबैया दौड़ल चलि अबैया मटर पनीर खैतन मुंह झरकौआ तोरा माँ सब कही। कनी ध्यान एक लदी दे दे भाई तो तला गज जता आय, हम यार अपने दुनू बगला। पानी खाब दुनू साँझे कचैर कचैर के अपना पैसा से मंगली अपने खाएम के तोरो सब के देबो खाला मुंह झरकौआ सब नहीं एकटा का सामान ना बुझाता। खीना की भेलै मकई के रोटी लऽ के भागि गेलै का जरलाही काकी के अंगना। खैतन हमरा घर से ई शुभ काम में अबै छै तू तऽ बाबा एकरे चलते सब मसला ले गेलै आ तऽ के तोरा पता बता देलकौ आँय देखो हमरा जब नहीं मालूम चला कि तू जब गाछी में खाना बनवे जा एकटा गिल हरियो घुसै जाइ तऽ पूछ कऽ जा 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 हे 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 जा हे एना किया करै छै कथी ने कथी एना किया करै छै आ किया नहि करतै किया नहि उठ करतै उठ हे, तू सब इंसान नहीं छा की हैं कथी छा हैरान छह हँ? हम सब इंसान छियै तू छी इंसान तब की एना काहे धिया पुता के केलकै हँ हम कथी के मटर पनीर के सब्जी एकरे ला बनेले तऽ कनि दऽ देबै तऽ की भऽ जेतै कोनो पेट घाट में थोड़ी कछ छै भी नहीं धरा देबै जे देबै खाय किया देबै ओकर बाप के तिल धरने छियै हम अरे तिल ने धरने छियै बेचारा गरीब है कन कोई एकर सहारा नहीं है भूख लागल होते ओ खाय दुआरे एले हन के तऽ कनि दऽ दे एकर चावल दै से कथी भऽ जेतै आँय? हम ओकरा एक रत्ती नहि देबै ए, चल हां चलो चल कहलकै कि से अहाँ सही बात कहल के आइ काल्हि के जमाना में ना गरीबी के लोग मजाक उड़ाबै है लोग गरीबी के देख के हंसै है दूसै है बुझला ने कथी के मजाक लेकिन ककरो कोई मदद करे ना चाहे कोई ने प्यासे को पानी पिलाया नहीं बात अमृत पिलाने से क्या फायदा त अहाँ पानी पियाबे ला ले जियो अपना घरे हमरा पियाबे नेता ला नहि की? बने के नेता है तऽ नेता नहीं बने के है ना मेन बात है ये यहाँ के कोख में बेटा रही या धिया पुता रही तब ना खुद तऽ बाझ बाझी छी तऽ की जाने गेले बाल बच्चा के कदर हम की है बाज नहीं। बाजी त अहाँ के बेटा के हाँ। रखब चूल्ही पर चढ़ाब से ई कर्मे के फल है ई सब कर्मे के फल भोगना जवान में तोरा के बात। चुप जा आँय आदमी देख के एकरा मोहक लगई रे बेटा बेटी हमरा नहीं है तब ना दुनू पानी खुला खा ले मटर पनीर बना हाँ के तऽ सब कर्म के फल कुटि रहल छै जेहन कर्म के छै तेहन फल भोग रहल है बौआ ना चाचा एक तो एक बोल से कुछ केलू ना वही मुंह के माले पेट में चूहा कुदाए नहीं तो नहीं कुछ केलू अगर गोल ले गेले मांगला तो वो तो फैल के भगा देला देखी तऽ- और नेलू देखी गाछी तऽ केहन आदमी है एते निका भात दऽ दिका कनि पनीर के तरकारी दऽ ए दिका तऽ कथी जाओ भऽ जेतै जाओ अगर पिया पीतर हमर अगर पिया पीतर है कि गोस्सा है हमर हाँ हाँ आँय? ठीक है तू ही बना के खा लेकिन पछता नहीं तू देखिए पेट में कचबी भर आइ, चल, चल, चल हम घर पर खिएबो तोरा सबके बुझली कैला एकरा सब तोरा अबै छ मांगे ला आदमियों के देखे ज्ञान कर हम आयल छलै गाछी में कहलियै कि हम पकल हेतै ने तऽ की लऽ लतै तऽ हम खा लेबै अभी आइ खा के पेट भरि लेबै देखलियै अगला सबके खाना बनबैत मंगलियै मारि के भगा देलक आ नहि मारलक गाछी में घुसे के नामो नहीं लिया आइए मंगला तखनी छोड़ा देबो बौआ बेसी अहाँ के माया लगैया तऽ अपना घरे ले जइयो दुनू के हाँ, आ बना बना खियाबै लो जाके भरि पेट दुनू के खिएब हाँ, तऽ ले जाओ बुझलिए अपना ना घरे। दान करे दान दिए से तो न धन नहीं घटे हम है दान उन नहीं करै छी हम केकरा लगे बुझलियै दान ना? करे अपने दुनू प्राणी खाय पिए बस हाँ। मौज करब आ रहब कहलकै जे माय करे कुटान पिसना बेटा के नाम दुर्गा दत्त रे दुर्गा दत्त ए तू तो ज्यादा बजबे नहीं कर इंसान बनै है बजबे नहीं कर ये कर्म करे छा गांव छोड़ के गाछी में घर में छा चूल्ही फुट के अथी करल छा खबरदार ऐसन बात नहीं बोला मंगला पहले कह दे आ मंगला छिका आइ तऽ गाय गाछ छोड़ि दियौ सब दे गाछ छोड़ि दियौ रे गाछी गाछी छोड़ दी चल बा चल कथी ला आबै छा के एकरा सब तऽ? खेबै आबै हमरा कतौ कोनो काम काज करबा से ने काम काज कऽ के कतौ अथी कर ने एकरा सब तऽ मांगे भीख दुख नहीं मांग के कोई नहीं खो। राखे छी काम पर बहुते घूमे लऽ जाइ ने होटल में हे होटल में खिया दे मटर पनीर खरीद का तू जब क्या पाइ होता। काम करबे ताहि दुआरे तोरा सबके काज पर नहि लागबो की काम करबे तोरा अच्छा तू सब काम काज नहीं करीहा बुझली तू हमरे घर पर रहिहा आ हमरे घर पर पढ़े तोरा दुनू के पढ़ेबो लिखेबो अच्छा आदमी बनेबो एकरा सबके अथी में नहीं रह हाँ हाँ जाओ जाओ जाओ। ए जाइ छी। हाँ जाओ। लेकिन अहाँ सबके नीक नहि हैत देखबै। किया नीक नहि नीक हैत। होतै? अहाँ के रात ई में साँझ जो के ने, देखले जो ने। अहाँ जे है नहि ने नीक अथी होतै। महक लगैया, लोक से लोक के देखे के महक लगैया। हमरा नहि लोक उपजाइले हमर जाओ। माय बाबू नहीं है जिंदा ते नहीं जब हमरा ना कोले है। चल। आई जे हमर माय बाप जिंदा लेते तो एको लती हमरा भटक देते ना। आय। की करबी बौआ, सब समय समय के बात होइए। इंसान के जब समय खराब होए ना तेनाहिते सब तरह से सर मजाक उड़ेतो, यहाँ तक कोई मदद नहीं करतो, लेकिन हंसतो दुसतो सबके सब, बुझली ही? एना किया इहे कोले दुनिया के जाय रीत है। सब तू यहाँ गाग दे। की करबी, सब कलयुग के प्रकोप है, कलयुग के प्रकोप है। देख लेलिए दर्शक बंधु, एहनो एहनो लोग सब गांव समाज में होई है यो। कोई गरीब दुखिया एले, कोई भूखल प्यासल अगर दरवाजा पर पहुंच गेले ते एते कनि अनाज दऽ देबै, एते कनि भात रोटी खिया देबै, तऽ ओहिसँ अहाँके घटि जायत कि ओहिसँ कम भऽ जायत? नहि, कखनो नहि कम होत। आर जते दान पुण्य करबै तते अहाँके आओर उत्पन्ने होत, आरो अहाँके घरमे बरक्कते होत। तऽ ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी कि जे गलती दुनू मौगी मर्दाबा केलक, अहाँ सब कखनो नहि करब। हमेशा गरीबके मदद करब, हेल्प करब, हेल्प करब, सहयोग करब, ना कि कोनो गरीबके अपमान करब।